दीपक, ए सुन ना। हाँ भैया, बोल कौन? कहलियो ओहि छौड़ा के देखली? कोन छोरा के? ए, ओ जे हमरा घरे आयल। भिखारी के? भिखारी नहि कहना, भोला के। वएह चोरबा के ने? तोरा कते बाजी कहबो जो हमर बेटा छै आब से। तोहर बेटा छौ उ। तऽ उ जतऽ के छलै ततऽ गेलै। उ भिखारी है, गेलै फेरो भीख मांगे लए। गेलै? हाँ, हमरा कहि देलकै से कहि दिया हमरा नहि खोजै लए। हम जाइ छी बोलू, हमरा भीखे मांगे में बढ़िया लगै छल। ओ भोरे भोर कैला झूठ बजै छै? आ देख, झूठ बाजि के कथी? हमरा झूठ बाजि के कोई इनाम तू देतै? ओकरा देखलिही से? देखलियै, हमरा लग बैठ के कहलकै, मुँह धोइ छली नहि तऽ अपने एलै, कहलकै कहि दियै हमरा नहि खोजै लए। रे, ओ नहि जा सकै छै, बुझला कि नहि? ओ हमरा कहलकै घर पर जे एहिके बाद हम कतहु नहि जेबै, हम तोरे सब लग रहबै, तऽ केना चलि जेतै रौ? ओ वएह भिखारी के बात पर विश्वास करै छै। ओ एक नंबर के चोर चहार है के। उ जे कहलक से करतै से कोनो जरूरी है? आँय, उ जतऽ जाइके छलै ओकरा चलि गेलै। हाँ, कम से कम देखऽ के घर में कोनो हाथ उथ मारने छै सोना चानी की केना, सेहो कनि गौर कर। ओ अपन जन्मल रहै, नान्हेटा से रहै, पोसने पालने, तब ने बुझै कि अपन घर है। ओ तऽ चोर छलै, जतऽ के छलै ततऽ गेल। हटा, हमरा दुकान है के अथी करऽ के। नहि, तोरा बात पर हमरा विश्वास नहि भऽ रहल छौ, बुझला कि नहि? हे, नहि होइ छै विश्वास नहि तऽ खोजऽ आ बौआ के छिछिया के, हमरा एहिसँ मतलब नहि छै। जे बात हमरा कहने छलऽ से कहि देलियै। ओ हमरा आरके साथ एना धोखा करि नहि सकै छै। अच्छा जा जा, विश्वास छै तऽ नहि कोनो बात। कथी करू, पानि लाबि लै छी। भेटलै कि नहि भेटलै? भुला कतऽ चलि गेलै? बड़ी देर भऽ गेलै मर्दबो के गेला। हमरा जेना बुझाइए कहूँ भुला भागि तऽ नहि गेलै। घंटा पूछ लेलिए, चाची कह मायके हाल हाल हमरा खाय ला दऽ दे सार, बड़ी जोर से बुझाइए भूख लागि गेल, पेट दुखाइए। हे भगवान, एते दिन नहि देने छलह तऽ बुझै छली हमर कोइ नहि है, लेकिन देबो केलह तऽ क्षणिक भरिके लेल देलह, एहिसँ नीक नहिए दैत। कते सपना सजेने छल, आब हमर बेटा आयल ई करब ओ करब। जा। भोला, अरे कतऽ चलि गेल छलियै? गई मैं बाहर भीतर गेल छलियै। तू ओते अपसियात केला भेल छै? कथी भेलो? अरे तोरा बाहर भीतर जाइके छलो तऽ घरमे तऽ टॉयलेट है, तऽ दोबारा कथी करे लए गेली? ओनाहिते कहले कनि घूमे फिर लेबै, केना है ई सब देखो लेबै आ टॉयलेटो कऽ लेबै। रे बेटा, तोरा जब बाहरे भीतर जाइके छलो तऽ हमरा कहि के जैते ने? कते टेंशन भऽ गेल छै। नहि लेबै से टेंशन, चल। सार भूख बड़ी जोर से लागि गेल होगा। भूख लागि गेल छै? हाँ। चल देबो खाइ, चल। चारू भर खोजि एलियै, कतहु अता पता नहि छै छौड़ाके। तब कहै छै ने, दोसरके धियापुता कहियो अपन नहि भऽ सकै छै। कि की सोचने छलियै छौड़ाके लऽ कऽ, ओकरो भविष्य बनि जेतियै आ हमरो सबके जे सन्तानके कमी छलै ओहो पूरा भऽ जेतियै। खैर, ई तऽ कर पैर भऽ गेलै। कहै छै ने, अनकर चीज झमकौआ आ छीन लेलक मुँह भेल कौआ, से हालत भऽ गेल। सप्तरी वाली, यही सप्तरी वाली। हाँ। कतऽ छियै? या। हे, आवाज छोड़ि दियौ। चारू बार हम खोजलियै, कतहु नहि भेटलै। आ दीपक कहलकै जे हमरा कहि के गेल जे एहिके बाद हमरा नहि खोजियौ, हम सब दिनके लागि जा रहल छी, ताहि दुआरे ओकरा बिसरि जाउ। ये ककरा बिसरि जाउ? ककरा दियो बात करै छी अहाँ? केकर दए करू? भुल्ला। दीपक कहलक जे नहि एतै? हाँ, दीपक के कहल के कहानी भेट के जे हमरा घरे के लोग कोई एतै तऽ ओकरा सबके कहि दिअ जे आब हम दोबारा नहि एबै। दोबारा कथी नहि हेतै? कतौ गेल रहतै तब नहि एतै ओ। चुपचाप खाय है, चलू अहूँ खाय। खाय है? हाँ। घर आबि गेल छौ? हाँ, देलियै खाय लए। तो झूठे को दीपक के बात पर विश्वास करऽ लगी। कतऽ कतऽ नहि हम खोजलियै। ये बाहर भीतर गेल छलै, बुझलियै? घरमे नहि छै टॉयलेट। नहि तऽ कहलकै से की कहै छै माय गै, से हमरा ई टोला मोहल्लाके नजारा देखैके छलै आ बाहर भीतर जाइके हमरा बहरेमे आदत है, ताहि खातिर गेलियौ। तऽ अहाँके फोनो कऽ देबाक चाही जे मिल गेलै। हम पागल जकाँ बौआ रहल छलियै। आब ई एलै नहि तऽ कनि खाइ पियै लए दिअ, अभी हमर दिमाग पर से उतरि गेल। आ सुनू ने, हमरा तऽ की टेंशन होइ छल, दीपक कहै छलै तू अपन घरके कनि सोन चाँदी सब चेक करी, हमरा ओहि छौड़ा प्रति सेहो गलत चीज चलि गेल छै। आइए ओ पागल है, तू पागल के बात बुझै छियै अहाँ, ओकर बात पर विश्वास करै छियै? एकटा बात सोचि लिअ, ई भुला नहि आब अपना आरके जीवनमे छोड़ि कऽ नहि जाय। आ सामान दिअ कहै छियै ने, हमर सामान सब सब ठीके छै, बुझलियै? कतहु से एना ओना नहि भेल है। उहे के काम छै ने। हाँ तो चलू खा लेब, अहाँ भूख लागल हो। ओकरा खिया दियौ तऽ हम अबै छी ओकर से कनिका बात करैके जे खा लेतै तऽ हमरा कहब। ठीके है, हम जाइ छी परसन उर्सन लेते कहूँ ताले। हाँ आओ। हेतै, जाउ जाउ। होते पेट भरि के खैले नहि? हाँ भाई, बहुत पेट भर के खाना। नीक छलो खाना? खाना तऽ टेस्टी है, बात छोड़ दही ना सारा। हम सब दिन खइयो नहीं तऽ मोटा जेबै। हाँ तऽ मोटे बना एहने दे रहतौ, पूरे मोटा जेबै। कथी कहै छै बेटा, सुनी। हाँ। देखी, एहि लए नहि अड़ोसिया पड़ोसिया सब हमरा आरके देख कऽ बड्ड जरै है, कहलै कि धन सम्पत्ति है ने ताहिसँ। आ धिया पुता नहि छल हमरा तऽ आरो ताना मारे। माय, हम छी नु तोहर बेटा भुल्ला, आब धिया पुता नहीं है से वाला बात तू करबे नहीं कर। हाँ बेटा, तू छा, पहिले धन छल तोहोसँ जलै छल, आब तू बेटा भऽ गेलही तोहोसँ जलै छै। ताहि खातिर बेटा दोसरके बात नहि सुनी। हँ नहीं सुनबै बाबू। बैठू। अच्छा ठीके छै। बैठू। बैठ बारे, बैठ, तोरा से हमरा बात करैके छै, बैठ। हमरा से? हाँ बैठ। खाय लए लग। कहाँ कोन? नहि नहि, पहिले बात कर लै छै तब कहू। देख बेटा, तू जे बिना कहले चलि गेलही, एनामे हमरा घरमे सबके टेंशन होइ छै, टोलामे हमरामे सब लागल छै। आ दीपिका कहै छलै कि तू कहने ओकरा कहलिही जे हम चलि जाइ छी, आब कहियो घुरि के नहि अबू। नहि, ओ उहे हमरा कहै छलै कि कथी कि हे तू भिखारी बनि के आयल छै, चोरबा छियै, जे धन सम्पत्ति लेबे से लऽ ले आ चलि जो, से सब कहै छलै हमरा। से तोरा सिखाइ हाँ छलौ? बहुते रंग के बात सब कहै देखलियै छलै। ओ एक नंबर के है भारू। आ बाबू, ओतने नहि, ओ हमरा कथी कहै छलै, कनि दिना तक तोरा बेटा बना के रखतौ आ तब नौकर लेखा खटतौ आ दिन राति काम करतौ। ई साला। तऽ देख बेटा, दुनिया के कथी कहै छौ नहि कहै छौ, ओहि बात पर नहि पर, हमरा सब पर भरोसा कर। हमरो तोहर जरूरी छै, तोरो हमरा सबके जरूरी छै। हाँ। बुझलक कि नहि? ताहि दुआरे ककरो बातमे नहि या ककरो झाँसामे नहि या, अपन घर व्यवहार केना चलतै से कर, बस भऽ गेलै। केकरो बात नहि सुनबै। कतऽ हम तोरा बेटा बनेने छी तऽ हम तोरा नौकर केना बनेबौ आँय? हमरा मन में से नहीं कभियो नहीं एलै, इहे छली कहै। देख, सब दिन हमसब एतै नहि रहबै, एहि धरतीमे नहि रहबै। हमरा सबके मरि गेलाके बादमे ई सारा सम्पत्ति तोरे छियौ, ताहि दुआरे ककरो बातमे नहि पड़ बेटा। बाबू, तू सब टेंशन नहीं ला, तोरा सबके छोड़ के हम कहो नहीं जबो। शायद वही जलम में होबे कोनो हम बढ़िया काम केने, तब तू सब मिला। अच्छा हेतै बेटा, जो आराम कर के जो चला, आराम कर। अच्छा हेतै। जाउ ई जाउ, लाउ हमरो खाइ ले। हमहूँ खा लै छी। आ तकर बाद हम दीपिकाके देखा रहल छियै जे हमर बेटा या हमर घर परिवार से जे जरि रहल छै ने, ओकरा हम देखेबै। हे हे भैया, गोर लगे छो। हे हे, खाए पिए ला कुछ दादा, बड़ी तान के भूख लागल अब। ए ए, गोर छोड़ ना, ए, गोर छोड़ ना तब ने देबो। नहीं पहिने दा तब। गोर गोर छोड़ ना तो देबो। नहीं, वो नहीं देख के कते कोई ठेक लेल के पहिने दा। देबो, तू तू गोर छोड़ ना, तू गोर छोड़। साथे में देबो। हाँ हाँ, देबो तो भर ना, छोड़ ना, छोड़ ना। अते बढ़िया शरीर कमेबे तो नहीं होता। तो कामो नहीं भेटी है, एना करा ना, तू काम लगा देबा। काम करबे तो काम लगा देबो के। दाना धोआ दाना। तू काम करबे? तू बाद में काम लगा दिया। चल, ओतै काम ओतै करहे, ओतै खाना पीना रहनाइ सब कुछ हम भाई, दिलवा दै छियौ। हमने काम ताम करबे, पहिने दा हमरा ढोआ। नहीं 400 रुपया तो 300, तीनों सौ नहीं होता 250 दा। 10 रुपया लेबे? भाई, तू ही लेबा हमरा से 10 रुपया? जब तोरा हेबे करो, हेबे करो, हेबे करो, हेबे करो, तू 10 रुपया तू कत लेबे हैं? जब तोरा पैसा हेबे कर तो केला मांगছি तू हैं? दाना दाना। छोड़। Thank you दाना, 50 रुपया। 1 रुपया नहीं देबो। 50 रुपया, 400 भी एको रुपया नहीं दियो। हौ हौ 2530 रुपया दऽ दऽ ने। 2500 रुपया दऽ दीजिए तो हम अपना लग से फेंट के खा लीजिए। अब सार केकरा से सार नहीं देलकै दीदी, तो हम अपनो लग से फेंट के नाश्ता खा लीजिए। अब केकरा लग मंगबै, कोई से नाश्ता खाबै। भोला, आय उर्दा, कथी बड़बड़ाइ छियै? आँय, कथी सपनाइ छी तू? आँय, की भेलौ? आँय, देखी ना, भीख मांगे वाला सपना देखी छलियै। भीख मांगे वाला? आ ये कोई मारियो लेलका, ढोबो नहीं देलका, सर पर मार मारलका। रे बेटा, भीख मांगे वाला सपना तू कैले देखै छी? आँय, तोरा कते ढौआ चाही? कथी खाय के मन करे हो, कहता? सपना चलि अभी तऽ हम कथी करिए? हम बुझै छियै, तू कनी मनी सोचैत हेबी, बुझली ने? तें सपना चलि अभी। पकड़, चाय पी आ चल, तोरा हम दै छियौ ढौआ, बुझले? जते तोरा खाय पिए के मन दू तते खैया। तब चौक दिसन जी तू। अच्छा, ठीक है। सपना चलि अबै हो ने तऽ तू खर्च वर्च जे करबी ने पैसा, तऽ सपना ओहन नहि एतै आ सोचबो नहि करिहे आब तू, बुझले? अच्छा, ठीक है। ले पी पी, हम पैसा दै छियौ। कैला हमरा एना सोचा गेल? हमरा कथीके कमी है? कुछो के नहीं, माय बाप, घर दुआर, कुछो के नहीं, तैयो एहन सपना केना अभी है? शहरके जाइ छी चौक पर आ धनिक मनिक लेखा खैबै, तब नियति एहन सपना। माय, माय गई। अजीब अजीब के लोग रहै छै गाँव घरमे, जे हम ओकरा कुछ करी न कुछो। रौ, तोरा मनमे छौ की, से कह। हमरा मनमे कथी रहत? आँय रौ, ने तू हमर दर छा ने दिया छा, तब कैला हमर जड़ि कोरि रहल छ? आँय, हमर घरके खुशी तू कैला नहि देखऽ चाहै छ? हौ, तऽ तोरा हम कथी कऽ देलियै ग से तू एना बजै छ? कथी खुशी तोहर हम नहि देखऽ चाहलियै ग? नहि नहि, तू केना कहली भोला दा जे भागि गेलै, से बात कह तऽ। हँ, हौ, कहै छलै जाइ छी, तऽ हम कहलियै चोर आदमी चलि जाइ हइ, बुझाइ जाइ हइ घरे। तू नहि कहलको, बुझला कि नहि? तू ओकरा कान भरला। हम देख कुछो कान तान ओकरा नहीं। चुप, बेसी नहीं बोल। तू ही ओकर कान भरला आ की कहै छली तू ओकरा? हम हम कतौ नहीं कहलियै गा। ए, हमरा सिखाइ छी जे तोरा किछु दिन रखतो बेटा बना के, तकर बाद नौकर बनेतौ। तू कथी बेची? तोरे जगह हम गिरल छियै। हाँ। जवान से निकल गेलै ने, उ सब दिन जवान के पक्का रहबै हम। देखलियै, बड़ जवान के पक्का था। घरवाली एकटा रुपया ले लोक तिल के तार बनबैत रहै छ। तऽ तोरा मंगनी में छोड़ि देतौ पाइ तऽ बड़ बढ़िया। आँय? कि किया नहि गेलियै? केना के खर्चा बर्चा करतौ तऽ केना के देबह रुपया, कतौ से देबह? आ बेटा बनबऽ चलि गेला ओकरा। तऽ तू देखी हे, जिंदा रहबी ही ने तऽ देखबे करबी जे केना हिसाब के रखबै आ कोन हिसाब से ओ रहतै। अखन तो कहै छियै, ओकरा भरममे नहि रह। भतीजा ओकरा कनि रेख देख कर। पक से लै छै हमर भतीजा के। अगर भतीजा जे हमरा नीक जकाँ देखने रहतियै ने तऽ आइ दिन नहि एतियै। आ तोहर जे सपना हौ ने जे बहरबैया के आ कैला जेतै आ भतीजा के दौ, ई पूरा नहि हेबै। नहि नहि, तोरा भतीजासँ हम कमीशन लेबह, ताहि दुआरे कहै छियै। हँ, तऽ दैत हेतौ, ताहि दुआरे एना बोलै छै ने। एगो बात सुन, ओकरा जे हम बेटा मानि लेलियै तऽ मानि लेलियै, उहे हमर सब किछु करतै, बुझली कि नहि? चल आ। जा, वहन कमीशन खाय वाला दीपक नहीं है, से बात बीज राख। जहाँ नहीं सहाँ नहीं बाजा। आइ के बाद, आइ के बाद हमर घर के कोनो आदमी लग कुछ चर्चो नहीं करिए बात। हाँ, तो आइ के बाद कोनो बात हमरा से पूछबो नहीं करिया तू। हाँ, तो नहीं पूछबो। नीमन बात कहै छी तऽ कौट लगे है क्या? ठीके है, बेटा बना के रखने से तऽ देखै छियै बेटा कते काम दे है तोरा। भने गेलै यऽ घुमै लए चौक चढ़ा पर, कुछो खायके मन करतै तऽ अपन खा लेतै। आ देखी, गेलै छोड़ा घुमै लए, मर्दबा रहितै घरमे तऽ कहितियै ने तरकारी तीमन लाबि देलक। ओहो गेल है घुमैये लए, कतऽ गेल है कतऽ नहि, किया नहि गेलियै, कखनी अयतै। मरैये कथी करै छियै? ए, ये नहि गेल छलै टोला दिसन। हँ। आ ये जाउ ने, कनि तरकारी लाबि दिअ ने। देखू, छोड़ा के पठा ने दियौ। ये नहि है, ओकरा पठेलियै चौक दिसन घूमऽ। चौक दिसन पठेलियै? हँ। कैले? ये देखियौ ने, केहने ने केहने दुन सब सपना सब देखै छलै। सपना देखै छलै? हँ, भीख मांगे वाला सपना सब। आइए, फेर से भीख मांगे वाला सपना देखै छलै। कहै छलै देखा गेल केहन केहन दुन सपना तक देलियै यौ 2000 रुपया देलियै, कहलियै जो खाइयो पियो। तेरी के 2000 रुपया पिला देलियै से कहू। ये अहाँ बात नहि बुझै छी, ओकरा एहि लए हम दऽ देलियै पैसा, कहलियै जेबीमे पैसा तैसा रहतै तऽ ओकरा लागतै कि से हम गरीब नहि छियै, हम भिखारी नहि छियै, बुझलियै? आ ओ चीज सब जे ओ सोचैत रहै है ओकरा सपनामे देखाइत रहै है, तऽ आब नहि देखेतै ने। बात तऽ अहाँ सहिए कहि रहल छी, लेकिन देखियौ अभिये से जे बेसी पाइ दैके आदत रखबै ने तऽ धीरे धीरे छौड़ाके मन बहसि जेतै, बुझलियै कि नहि? ये हम बात नहि बुझै छियै, मन नहि बहसतै, बुझलियै ने? अखनी जे ओकरा पैसा कौड़ी देबै तऽ ओकरा बुझेतै कि हम रहीस छियै, हम भीख मांगेवला आदमी नहि छियै, तब ने ओ गरीबपनसँ उबरतै। ठीके छै, आब अहाँ अपन हिसाबसँ केलियै तऽ नहि कोनो बात छै। हँ, हम अपन हिसाबसँ नहि, हम सोचै छियै कथी करैके है कथी नहि। चलू अहाँ तरकारी लाबि देब, हम अपन बेटा लए नीमन नीमन खाना बना देब। चलू लाउ झोला सोला लाउ तऽ। आबू। दोकान तऽ बन्द कऽ देलियै, आब साँझमे जे कनि भऽ जैतै तऽ बड़े नीक रहितै। पुछिए कि नहि पुछिए तो छोड़। ए, कथी पुछिए कि नहि पुछिए करै छै चोरबा लवारिस। अथिए में बाजा बुझला नहीं, आ वैसे भी तोरा जोरे हमरा तऽ बाजू के नहीं मन करी हम। तऽ नहि बाजऽके मन करे तऽ चुपे चापे निकल। ई पुछिए कि नहि पुछिए ई केला भोंसैत जाइ छै हमरा देख कर। तोहर सोच देख के हमरा बजा गेल, बुझलो ना? है चुप लवारिस, तोरा सोच से हमर सोच खराब रहत रे। ठेकान बाप मतार के नहीं है, से आदमी हमरा लग ऊंच आवाज में बाजे जा बात कर। चल जो। देखला बेसी तू हमरा लवारिस निका, बुझला कि नहीं? कथी कहिया? हम टिंगला के बेटा छी। ए, टिंगला के बेटा छी? टिंगला के। आ ओहि बाप के नाम तो कहले नहीं अभी। बाप ओरिजिनल रहतौ तब ने बाप के नाम याद रहतौ, बाप तो नकली। नकली नहीं, असली माननी छी, असली है। आ वैसे भी हम पिंगला के बेटा छी, बुझला ना? आ तोरा सोच देख के ओहि दुआरे नहीं तोरा हमरा बजबे के मन करैत रहियो। हाँ तो जो ना नहीं बजबे के मन करे तो नहीं बजा। हाँ तो तोरा से मैं हम कुछो खाए लागी मांगे नहीं लियो, पूछा लागी लियो। हाँ साफ तो साफ पूछ, कथी पूछे जा पूछ। कि जनकपुर में सबसे बड़का सबसे हेवी कौन होटल है? अरे होटल के बात कर रहल है? होटल सोच में डूब जेतै गेला? तऽ ठीके। नहीं नहीं, वो होटल में जेबिए? हाँ, सुन ना कथी कहै छियौ। कहा ना। नाश्ता उस्ता करबिए? ओहि होटल में के सबसे महंगा खाना होते से हम खाबो। ए, से बात है? हाँ। देखी बुआ है, हम कहै छलहुँ कथी कि तू चोर बनल रहबही ने तऽ नहि टिकबही एहि लए के, मगर आब बुझाइए हमरा तू पिंगलाके बेटा बने कर रहबही, बुझलियै? होटल चल ना, हम छी देखने, हमरा जरे चल ना। तू केला जेबा? खाली नाम कहि दा ना हमरा। ए, तू रास्ता नहीं देखने होबे ताहि दुआरे कहै छियौ। तू हमरा तहिन से कहि दा केम्हर से केम्हर कोन चौक पर से भुतला कोन जाय। जेबे, भुतला जेबे, उ नकली होटल में चलि जेबे। अच्छा ठीक है, यते तू करी छ ना तो चला तोरा लग। आइ दिन से हम तोरा नहीं कहबो लवारी सएह कि ने। हाँ तो से है, आप कनी लिमिटे में बचिया, बुझला ना? होतै, चला। होतै, होतै। पिंगला के बेटा भेलै हाँ। तऽ हमर भतीजा भेलै, बुझली कि ने? ओहि हिसाबसँ पिंगले के बेटा छी ने। मनु देखो, मतलब टिंगला कहि दैत रहै छी ने, ताहि दुआरे कहलियै मिस्टेक से पिंगले। कभी काल कहा जाए है। तऽ चल होटल जेबै, हम दोकान बंद केने छी ओहि दुआरे। अच्छा चला। चल चल, नाश्ता कऽ लै छी। गे माँ, कते लेट भऽ गेलै, कहाँ एलै हमर बेटा अखनी तक? कते देर लागि गेलै। कहली जे जे मन होतौ से से खा लिह, खाइयो लेते टाइम तऽ नहि लागि जेतै। मर्दबो गेलै तरकारी लाबै लए, ओहो बड टाइम लगा देलकै। कखनी कथी करियै हम देखबो नहि करै छी। पहिले बैठै छी ताले बेटे पर सुरता यऽ। कम से कम एकरा तऽ सवेरा आबि जेबाक चाही। इहो बाजारे कीनऽ लगलै बुझाइ है कि तरकारी बेचऽ लगलै कि तरकारी उपजाबऽ लगलै, किया नहि गेलियै, कथी करऽ लगलै बता है। कम से कम चौको पर जाके देखतियै कतऽ गेलै, भुला नहि गेलै। केना काका बाजार गेल छल? तू तो हमरा तारे बाते नहीं करबे राख ने। कैला हो, कथी भेलो से? कतौ जाइए हम अभी वो मतलब नहीं रखते। हाँ हाँ, अखन तक कैला मतलब रखबा? पहिले बेटा नहीं छलो तो हम छलियो बेटा, अभी तो नया बेटा चलि एलो ने। देख, यदि तू ढंग से रहता ने, या हमरा अपना मन नहीं रहता आ संस्कार जे रहतियो ने, तो हम पराई के अपना बेटा नहीं बनेती, बुझली कि नहीं? हम तो सोचिए तू भाई भतीजा छै तो हमर खून छै, लेकिन नहीं। तू हमर खून नहि भऽ सकै छै। हौ, तू कतबो कुछो कहला, अपन खून अपने रही आ आन खून आने रही, बुझल? आने बीरान अपन भऽ सकै, लेकिन अपन कहियो अपन नहि छै, बुझला कि नहि? ले तोरा से तऽ हम की बात करबै, लेकिन एते बात छै, तोरा पर हमरा बहुते भरोसा छलो जे काल्हिके दिनमे जाके तू हमर सहारा बनबह, लेकिन तू सहारा लायक नहि छै। हम तोरा कथी कह देलियो से तऽ कह। तोरा कहनैयो बेकारे छै, बुझली ने रे? संस्कारके बात जे कहलियौ ने, वही से बुझि जाओ। ई तऽ हमरा माथा हैंग कऽ देलक। एक दिन पीत लहरतै तऽ बढ़िया जकाँ पिटबै। केना बुझेलौ ओहि होटल के सुविधा तोरा? आय सर्विस बढ़िया देलको ने? मस्त मस्त छल, मस्त मस्त छलै ने। तऽ तू जे हमरा जे नहि लऽ जैती तऽ होइतौ ओहन जगह पर जैती? चाहे सकती चढ़वा तोरा से हम पूछै छलियै। एकटा बात कह तऽ। आँय? सटाक सटाक घीच देली यऽ, पहिले तो मारै छली की? की कहैया, दोसर कोई पी छली ने। हाँ। तो ओकरा से मांग ली छली हम कनी। मतलब जहिया भीखो मंगै छली, चोरियो करै छली, तैयो पियै छली। आ थकान भऽ जाइ छली ने, भरि दिन घूमऽ पड़ै छलै। ए, मारि लै छली। हम की की ठीक। अच्छा चल ने, हम पुगा दै छियौ। हम नहि बुझाइ छियौ पीने। आ चल हाँ हाँ, एना जेबही तऽ तोहर घर के लोग बुझबो नहि करतौ। हाँ, खाए हमर बाबू माय नहीं जाना गया घर। नहीं नहीं, कोई कोई नहीं जानते, कोई नहीं। से इलायची देलियो से खेलिए? हाँ, या या। ए, ठीक है, रखने रखने। ए, जेबे में से है। अच्छा चल। ए, सुना ना। हाँ। भैया, सॉरी, का काका हो काका? हाँ, हम काका है। हाँ, काका। ए, कल हमारा घर रखे। देखिए, तोरा बेसी लागल नहीं हो, आ घरे तक जे हम जेबो तो कथी बोलू, दारू पीने के दुआरे छोड़े। तू चलै छी। आराम से। हाँ हाँ, एकदम आराम से। एना जेबही तऽ ठीक रहतै। ए, ठीक है, ठीक रहतै ने? एकदम, कोई नहीं बोलते, पूरा जेंटलमैन। हाँ। हाँ, ले ले, निकल निकल आप। ठीक है। हाँ हाँ, निकल, टोल में संगे ले जाए पड़े, निकल। जो न सार, आब ने भेलै। पिंगला बड़ संपत्ति छलै बटोरि बटोरि कर रखने। आब ने पिंगला के संपत्ति राय बाय होते, ओहि लागल हम मुँह खायब। आब तऽ हमरा मन होइया अपने से चलि जैती चौक दिसन खोजै लए। कहाँ गेलै अखनी तक? कथी भेलै तऽ? ए, लिअ। अइयो, कहाँ गेलै अखनी तक बुल्ला? नहि एलै? नहि। ई कतऽ रहि गेलै छौड़ा? किया नहि गेलियै, कतऽ रहि गेलै? हम कहै छलहुँ अहाँ पाइ नहि दियौ, पाइ छै हाथमे जमा, नहि तऽ से कर देतै। पाइ देलियै से बड़का बात नहि है, नहि एलै से बड़का बात है, बुझलियै? हम कथी कहै छी, जाके देखियौ ने कनि। अब कतऽ गेलै नहि गेलै, हम कतऽ खोजबै से कहू तऽ? आँय, ई हमरा बड़ टेंशन होइया। चौक चौराहा पर देखियौ ने। बेसी ही बेसी ही। ठीके छै, हम देखै छी। हाँ, देखियौ ने, जाउ ने बेटा। हाँ, कल लड़बड़ाइ छै? क्या क्या लगबै क्या गेल छलै घूमे चौक जैसा? अये, बोली लड़बड़ाइ है। लड़बड़ेतै नहि? दारू पी के एलियै? क्या दारू? चुप! एतबे दिन में तू अपन औकात देखा देला। हम कहै छली ने अहाँके, एकरा बेसी पाइ नहि दियौ। ये चुप न, आ पहिले दिन तऽ पाइ देबे के लिए या, ओहोमे अहाँ पिताइ छियै। पहिले दिन तऽ शुरुआत कऽ देला, आब देखैत रहू आ झेलैत रहू। नशा उतरतै ने तऽ समझेबै। नशा हम क्या कहै छी, दारू तारू नहि पीने। हाँ, नहि पीने छी, चल घर। हम दारू तारू पीबे नहि करै छियै। हाँ, नहि पियै छी, चल घर चल। घर। हाँ हाँ, घर चल। अस्थिर छै तऽ गिरबी। एनाहिते ते हिलियै। हाँ, ओहिनाहिते हिले, चल। घर से हिलने लगी ने तऽ की आदमी सब दारू पी गेल छै, बढ़िआँ बात छै? नहि बढ़िआँ बात है, चल। नहि पीने छी तू दारू, ओना नहि है बेटा। ए, एने एने।